बकरी सब हरान करै छै हमरा। कहियो जे चक्कर में पड़ले काटि के खा लेबो सार के। बोलू कैला ने कैंसिल हमरा जाय पड़तै। ओठ में लाली लगा के, हाथ में मेहंदी सजा के, ओठ में लाली लगा के, हाथ में मेहंदी सजा के, अब है हमरा बलडारा के गाम में, मिलबो तोरा काले के दुकान में। ओठ में लाली लगा के, लाली लगा के। अरे भाई, इतना तो हमरे गांव के लगे है रे। केना रे, बस लाली लगबे छे। ऐसे मने घर ही रहते। अरे लाली कत लगबे छे रे? अहिरे तोरी के रे मोर, तू कहिया चलि एलही कतार रे? ए, हमरा तो 6 महीना भऽ गेलै ला। अहिरो तोरी के कहियो नहि भेटै छली। बाप रे बाप। ए। ले ले ले, केना? ठीक छै। आ कहै छलै लाली के चक्कर की हो रे एला? रे भाई, लाली के बात मत पूछ। की कहियो रे, 10 रुपया नहीं हो लाली वाली रे, कनी फोनो करती से। की कहियो। ये एला कथी कर दो त? तो तू नहीं देखे छियै एते बकरी पटरू जे हम चरबै छियै से? ए, हमरा नहीं देखा कि चश्मा पिन्हने छै के। चरवा चश्मा तऽ देखे तऽ कतऽ सँ? कतार में की कर छै पूरे? नहीं देखे छियै, बकरी चरबै ला फंसा देने है टेंट से। ए हे, ओइलो रहै छलै तऽ नेपालमे तऽ काले दोकानमे भाई पान की सब राजमा सब खीबी छलै। वो हम तोरा तब के रही। अच्छा, एकटा उपाय है रे हमरा। हम कहाँ कथी है? दारू आधा से रखने छी, पीबही? नहीं नहीं, हम पीबही तऽ या देखी। ये नहीं, हम नहीं पी छी। कतार में ओहने कह के बहुते आदमी मर जाए, मालूम ठोकर लागि जाए, कतु कतु भऽ जाए। चले, नहीं पीबे तऽ आब तोहर मर्जी। हम तऽ भाई बकरी चरबै छियौ असगरे चोरी चाँचर में। आ मारि लै छियौ कखन तोके घोटा घोटी। चला, ओ बकरी नहीं बेचबी? बाप रे बाप, बकरी के बात करै छी? बकरी बेच लेबै, बाप रे बाप, हमरा एहिठाम कैंसिल पठा देतै। ए, कहै छलै फोनो करऽ के लागि नहीं ढुआ से ढुआ ले ना बेच। नहीं नहीं, बाप रे बाप, हम एहन काम नहीं करबो। लाली वाली जोरे नहीं बात करबे, ले ना पैसा, हमरा एगो बकरी दऽ दे ना। बाप रे बाप, हम एहन काम नहीं करबो। हमरा तऽ भेज देत घरे। ए, छोड़ दे, क्यों देखी अभी क्यों ना मोदी उदी क्यों ना। नहीं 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 नहीं, हमरा बुते ओहन काम नहीं होतौ। हम ईमानदारी से काम करै छी। घरे नहीं जेबे रे? ए, घर के बात की कहै छी? घरे से हम गेलियो तऽ दोबारा आबे के नाम नहीं लेबो आब कहियो। कम से कम ओनरे आब 1-1.5 सए में बकरी कीन लेब आ अपन चरबैत रहब जो तोरी। हाँ, ये ठीक होता, खरीद आबे तो सब कुछ मिलबो करते हैं ना, इधर नहीं बने। हेलो साथी सब, नमस्कार। हम चंदर महरा और ई हमर साथी छै हम राम जैन। अहाँ सबके केहन लागल? और वीडियो के लाइक सब्सक्राइब करब और कमेंट द्वारा हमरा सबके बतायब कि केहन लगलै वीडियो, ताकि हम सब एक ई वीडियो के अगाड़ी बढ़ाबी।